यूट्यूब पर ध्यान दिअ कनि। सब गोटा के नमस्कार, नमस्ते, प्रणाम। हिंदू के राम राम, मुस्लिम के सलाम करै छी। हम मिथिला पुत्र भागवत मंडल सब केओ के प्रणाम करै छी। चलू लाइव के माध्यम से अपने सबके बीच में किछु जानकारी देबऽ के लेल एलहुँ हेँ। हमर गीत सब रिलीज भेलै भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। अखन सावन चलि रहल छै, बोलबम के सेहो लहर छै। बहुत बढ़िया तरीकासँ अखन सबके मनमे हर हर महादेव छै, बम बम भोले छै, बोल बम छै। चलू बोल बम के शुभ अवसर पर सुंदर प्यारा सा गीत रिलीज भेलै भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। रंजीत मंडल, हेलो भैया, की हाल खबर? बहुत बढ़िया, बड़ नीक, बड़ नीक। अहाँ नीक छियै? ससुरा सकहिया भी। बहुत सुंदर गीत से बोलबम के सावन के शुभ अवसर पर। ससुरा सकहिया एबही, ससुरा सकहिया एबही, नैहरा बागे जा, तोरा बिना जेबे कोना देव घर बागे जा, तोरा बिना जेबे कोना देव घर बागे जा। ससुरा सकहिया एबही, ससुरा सकहिया एबही, नैहरा बागे जान, तोरा बिना जेबे कोना देव घर बागे जान, तोरा बिना जेबे कोना देव घर बागे जान। तोरा बिना कोना जेबै बाबा के नगरिया, तोरा बिना कोना कटते कठिन डगरिया। बहुत सुंदर गीत छै, अपने सब देख सकै छी, सुनि सकै छी भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। ससुरा सकहिया एबही, ससुरा सकहिया एबही, नैहरा बागे जा, तोरा बिना जेबै कोना देव घर बागे जा, तोरा बिना जेबै कोना देव घर बागे जा। एबरी नहीं एबो नैहरा बारे जान, एबरी नहीं एबो नैहरा बारे जान, देवर संगे जेबै देव घर बारे जान, देवर संगे जेबै देव घर बारे जान। बहुत सुंदर गीत छै। ससुरा से कहिया एभी नैहरवा के जान, तोरा बिना कोना जेबै देव घरवा के जान। अपने सबसँ आग्रह, जते हमर फ्रेंड सब छियै, जते हमर संगीत प्रेमी साथी सब छियै, देश विदेश में रहे वाला नेपाली दाजू भाई, इंडिया, बिहार, नेपाल, सबसँ आग्रह अछि हमर गीतके, हमर चैनलके, भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनलके, हमर गीतके सब केओ सुनब, प्यार दुलार बरसाब। अगर कोनो कमी कमी हेतै, कमी कमजोरी, तऽ जरूर कहब, हमसब पूरा करैके प्रयास करबै। ओना छोट सन प्रयास रहै छै कि अपने सबके लेल बहुत सुन्दर गीत सब प्रस्तुत करी, ताकि अपने सब देखी सुनी। अखन हम लाइवमे छी फेसबुक पर, दोसर यूट्यूब पर सेहो छी। हमर YouTube channel Bhagwat Mandal official, my YouTube channel Bhagwat Mandal official. Kumar Amit, बहुत बहुत धन्यवाद भाई। हाय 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 हाय, रविंद्र कलाकार, हँ मलाकार जी, कहू की हाल खबर, केना छियै? बढ़िआँ छियै? उमेश मंडल, हर हर महादेव, हर हर महादेव। नीक रहू, बहुत बढ़िआँ, जय हो। तहिना दोसर गीत फेर लॉन्च भेलै ओहिसँ किछु दिन पहिले। जलवा चढ़ाव जेबै मंदिर के गेट पर, जलवा चढ़ाव जेबै मंदिर के गेट पर, दर्शन करा दीहा गे रहबो नेट पर, दर्शन करा देबो गे रहिहा तू नेट पर। जलवा चढ़ाव जेबै मंदिर के गेट पर, जलवा चढ़ाव जेबै मंदिर के गेट पर, दर्शन करा देबो गे रहिहा तू नेट पर, दर्शन करा देबो गे रहिहा तू नेट पर। कुमार अमी, हेलो राजू, अच्छा अच्छा, बहुत बढ़िया, बड़ नीक। एहिना हमर गीत सब आबै छै, नॉन स्टॉप गीत सब रहतै। आब किछु बीचमे ब्रेक सब भऽ जाइ छै, कोनो काज छलै, कोनो काजके ओरियान कऽ रहल छियै, कनि नीके काजके ओरियान कऽ रहल छियै अपने सबके लेल। मैथिलीमे कहल जाइ छै ओरियान। चंदन मेहता जी, हाय हाय, बहुत निमन, जय हो, धन्यवाद भाई, thank you. हे कैलाशी राजा, आखे दर्श दिखा जा। देवो के देव महादेव, कालो काल महाकाल। हे कैलाशी राजा, आके दर्श दिखा जा। आजा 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 भोले आजा, आजा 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 भोले आजा। हे कैलाशी राजा, आके दर्श दिखा जा। हे कैलाशी राजा, आके दर्श दिखा जा। आजा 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 भोले आजा। तेरे लिए लाया हो भर कर गंगा जल पानी, आक धतूरा बेल पत्र बाबा तुझे चढ़ाने। डमरू वाले, त्रिशूल वाले, गंगा वाले, जट्टा वाले, नाग वाले, सिंह वाले, शंभो। तेरी लीला तो महिमा अपार है, तेरी लीला तो महिमा अपार है। आजा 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 भोले आजा, हे कैलाशी राजा आके दर्श दिखा जा, हे कैलाशी राजा आके दर्श दिखा जा, आजा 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 भोले आजा, आजा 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 भोले आजा। वाह वाह, बहुत सुंदर। सुरेंद्र यादव जी नमस्कार, दाजू नमस्कार, नमस्कार। राजेश निराला जी हर हर महादेव। राम कुमार कापेर जी कहू की हाल खबर, अपने केना छियै? नीक छियै, निमन छियै? नीक छियै? चलू अब अखन लाइव में देख रहल छियै अपने सब राम कुमार कापेर जी, हुनकर लिखल गीत एगो हम गेने छलियै, ओहि गीत के बड प्यार दुलार भेटल हमरा। चलू गीत कनिटा सुनाबे के हम प्रयास करी अपने सबके बीच में। हो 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 गरीबी के चोट लागल भेला परदेसी। ई गीत लिखल राम कुमार कापर जी के छी। अहाँके विदेश में रहे वाला एगो विदेशी भाई, जिना पर घर, अपन परिवार, अपन फैमिली, अपन देश, अपन समाज जे छोड़ के विदेश जाइ छै पैसा कमबऽ के लेल, रुपया कमबऽ के लेल, अपन फैमिली, अपन परिवार के लेल, फैमिली परिवार के याद में, ओहि वियोग में जे सुंदर सा गीत आवाज में प्रस्तुत करै छथि। गरीबी के चोट लागल भेला परदेसी, प्रेम करै छी अहाँसँ अपनो सबेसी, सगरो नजर हमरा एहि अबै छी, हम परदेश मे तड़पै छी, हम परदेश मे तड़पै छी। बहुत सुंदर। गरीबी के चोट लागल भेलहुँ परदेसी, प्रेम करै छी अहाँके अपनो से बेसी। हाँ मंडल जी कहै छथि बहुत सुंदर, धन्यवाद अपने के। जितेंद्र सिंह बहुत बहुत सुंदर, बहुत बहुत धन्यवाद, thank you, thank you सब गोटा के। अहाँ सब केना छै, की हाल, की हाल चाल अछि अपने सबके? गर्मी के मौसम कनी विशेष छै, गर्मी में नीक से रहू, ध्यान से रहू। गर्मी में अहाँके लूहो लागे के संभावना रहै छै, बेसी विशेष गर्मी भेला कारण सँ। गुलटन यादव जी की सर कोना छियै? बहुत नीक, बहुत बढ़िया, अपन कहल जाय अहाँ कोना छियै? ससुरा से कहिया एबही, ससुरा से कहिया एबही नैहरावा गे जान, ससुरा से कहिया एबही नैहरावा गे जान, तोरा भी न जेबै कोना देव घरवा गे जान, तोरा भी न जेबै कोना देव घरवा गे जान। सुरेंद्र यादव जी कहै छथि कि भैया निर्मोही गीत, अच्छा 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 अच्छा, बहुत जय हो। ओहो गीत के अलग आनंद अलग मिठास छै, बहुत सुंदर गीत छै निर्मोही। अपने सब जे नहीं देखने हेबै, जे नहीं सुनने हेबै, वीडियो सहित छै हमर यूट्यूब चैनल पर देख सकै छी, भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल। निर्मोही निर्मोही किया तोड़ला हमर दिल, कोन कमी छै हमर प्यार में, निर्मोही किया तोड़ला हमर दिल, कोन कमी छै हमर प्यार में। अहाँ के चाहै छी हम, अहाँ के मानै छी हम, अहाँ बिन हमरा न कोई संसार में, निर्मोही किया तोड़ला हमर दिल, कोन कमी छै हमर प्यार में। निर्मोही किया तोड़लो हमर दिल, कोन कमी छल हमर प्यार में। चलो हमर लाइव अगर अपने सबके नीक लागैत हैत जरूर हमर लाइव के शेयर करब। और भागवत मंडल हमहूँ छोट कलाकार, कोनो बड़का कलाकार नहीं छी, कोनो स्टार कलाकार नहीं छी, एहि समाज के, एहि देश के, एहि मधेश के एगो बेटा छी और अपने सबसँ प्यार दुलार आशीर्वाद मांगे छी कि हमहूँ छोटका कलाकार गीत सब अपलोड करैत रहै छी भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। तऽ सबसँ आग्रह अछि हमरो चैनलके एक बेर देखू। अरे अपने सब सबके देखै छियै, एक नजर हमरो तरफ दियौ सब केओ। और अहाँ सब दर्शक भगवान छी और हम सब अहाँ सबके सेवक छी, तऽ एक बेर अहू सेवकके मौका दियौ, प्यार दुलार आशीर्वाद दियौ। हमर चैनलके एक बेर जाके देखू सब केओ, भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल। अखन निर्मोही गीत गेलहुँ, इहो गीत अहाँके वएह चैनल पर छै, भागवत मंडल ऑफिशियल पर। तऽ अपने सब देखबै, अपने सब सुनबै, तकर बाद ने तहने ने बुझबै यौ। ओना हमसब तऽ गीत गबै छी, टूटी फूटी आवाज छै, नीक करैके प्रयास रहै छै हमेशा। आओर अहाँ सब तऽ सारे जहाँके गीत सुनै छियै, शायद हमर गीत नहि नीक लागैत हैत अहाँ सबके, ताहि दुआरे हमर गीतके एते प्यार दुलार नहि भेटै छै। मुदा की करी, प्रयास छै, शायद जहिया नीक लागत तहिया विश्वास छै हमरा ओहि दिन हमर गीतके बहुत प्यार दुलार भेटतै हमरा। अखन कम मात्रामे भेट रहल छै हमर गीतके व्यू, अहाँके 200 300 400 500 1000 काफी भऽ जाइ छै। लेकिन मुदा ई बात छै हम एतेमे खुश भऽ जाइ छियै, चलू कमसँ कम एते आदमी हमरा माया प्रेम करै छै, हमर गीतके सुनै सुनै छै, हमर सङ्गीतसँ आनन्द लै छै, हमर आवाजके एते लोक पसन्द करै छै, ई मनमे होइ छै आओर आत्मबल बढ़ै छै, विश्वास बढ़ै छै, शक्ति बढ़ै छै एगो आओर आगाँ काज करऽके। आओर ओ छी अपने सब, हमर शक्ति छी अहाँ सब, आत्मबल छी, हमर विश्वास छी अहाँ सब। तऽ विश्वास कहियो नहि तोड़ब, भागवत मंडल के ऊपर प्यार दुलार एहिना बरसाबैत रहब। दिल तोड़नी छा तू मन मोहनी छा तू दिल तोड़नी छा तू मन मोहनी छा तू। चलू हमर कुटुम्ब सेहो जुड़ल अछि आ सिंगर जीवस कुमार जी। हाय कुटुम्ब, नमस्ते नमस्कार, की हाल खबर, केना छियै? निमन छियै, बढ़िआँ छियै? चलू लाइव में छियै, लाइव के शेयर करब और सब केओ के जानकारी सेहो करायब कि हम लाइव में छी अखन। ओना हमर कुटुम्ब के हमरा ऊपर बहुत बड़का देन छै, अहाँके ऋणी छी हम, नहि बिसरि सकै छी ई बात। बहुत सुन्दर आ बहुत सुन्दर म्यूजिक अरेंज सेहो करै छथिन ई सिंगर जीवस कुमार। आ एगो गायक सेहो छथिन, हिनकर स्टूडियो सेहो छथि अहाँके सी बी I music. चलू चलू चलू, आ अखन लाइव में यूट्यूब पर हमर भांजे श्री सेहो आयल छथि, जिनकर मिक्सिंग आवाज अपने सब सुनै छियै आ सब दिन सुनलहुँ हेँ। डीजे सुशील अहाँ सब नाम सुनने हेबै, ओ हमर भांजा छी भागना श्री। आ कहू भगिना, केना हाल खबर, केना छियै? नीक छियै? मामा श्री नीक अछि, अहूँ सब नीक रहू, खुश रहू, आनन्द रहू। कनि गर्मी छै, आ गर्मीमे ध्यान देब, अपनो आपके ध्यान राखब। बहुत नीक। दिल तोड़नी छा तू मन मोहनी छा तू, चल गेला तू हमरा छोड़ का, हमर दिल तोड़ का, हमर दिल तोड़ का। दिल तोड़नी छा तू मन मोहनी छा तू। चलू अब सुनाबी अपने सबके सुंदर प्यारा सावन सॉन्ग, जे सब केओ टिकटॉक पर खूब बनेलकै, रील्स वायरल सेहो भेलै सावन में। बादल गरज ले बिजली चमक ले, बादल गरज ले बिजली चमक ले, चलो प्रेम करब खुल के, एले सावन झूम के, एले सावन झूम के, एले सावन झूम के। बादल गरज ले बिजली चमक ले, चलो प्रेम करब खुल के, एले सावन झूम के, एले सावन झूम के, एले सावन झूम के। चलू लाइव में जुड़ल अछि अखन हमर जयप्रकाश जे पी चौधरी जी। जयप्रकाश चौधरी जी अपने सब हिनका चिन्हैत हेबै, जानैत हेबै। हिनकर लिखल गीत हम सेहो गेने छी अहाँके थारू चौधरी भाषामे, से बड़ नीक बड़ चललै गीत अहाँके, बहुत सुपर डुपर हिट रहलै। सब केओ हर मंच पर हम ई गीत गेलहुँ आ नेपाल की इंडियो में जहाँ तक फरमाइश आबै छलै ओ सुन गे फलनी वाला भागवत जी गीत सुना दिअ बड़ नीक गीत छथि। चलू जयप्रकाश चौधरी के लिखल गीत अपने सबके सुनाबी हम। सुन गे फलनी बात असल हक पारा छो गाम हमर सुन गे फलनी बात असल हक पारा छो गाम हमर तोरा देखलियो चिमनी हाट में तोरा देखलियो चिमनी हाट में मस्की मस्की चल छै बाट में मस्की मस्की चल छै बाट में सुन गे फलनी बात असल हक पारा छो गाम हमर सुन गे फलनी बात असल हक पारा छो गाम हमर तोरा देखलियो चिमनी हाट में मस्की मस्की चल छै बाट में मस्की मस्की चल छै बाट में। बहुत बहुत धन्यवाद। जयप्रकाश चौधरी के लिखल गीत छलै ई अहाँके थारू चौधरी भाषा में। एक बेर बजाबू बजाबू अपन मैथिली समाज बचाबू। अच्छा जरूर सुनायब ओ। चलू आबि गेल छथिन हमर अहाँके आ चलू चलू बहुत बढ़िया खुशी लागल जे अपने गीत हमरा फरमाइश केलहुँ। हाँ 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 जय हो। ई गीत के बारे में किछु हम कहले चाहे छी। पहले जब ई गीत मार्केट में एलै, जब गीत हम गाबलहुँ, संगम सीरीज स्टूडियो झंझारपुर में अछि जे एहि गीत के जे म्यूजिक अरेंज करनिहार दू व्यक्ति के और तेसर व्यक्ति के दिल से अखनो धन्यवाद दै छी, हमेशा दैत रहब। और जे संगम सीरीज के जे प्रोपराइटर मनोज भैया, हुनको धन्यवाद सेहो देब। और एहि गीत के अरेंजर, म्यूजिक अरेंज करनिहार मिथिलांचल के सुप्रसिद्ध जोड़ी रोहित प्रमोद जी और साथ में पारस मणि, ई तीनों के संघर्ष एहि गीत में बहुत बेजोड़ रहल और ओकर नतीजा पूरा मिथिलांचल, देश विदेश, हर गांव, हर नगर, हर गली, हर घर ई गीत बाजल हमर। एहि गीत से हमरा सब केओ जानऽ लागल, पहचानऽ लागल, मान सम्मान एगो जे भेटल मिथिलांचल में अपन भाषा के लेल, अपन संस्कृति के लेल। चलू ओ गीत हम सुनाबे के प्रयास करै छी अपने सबके बीच। आहा रानी छी हम, आहा रानी छी हम, राजा बना लिया, दिल में बसलो आहा, धड़कन में बसा लिया, दिल में बसलो आहा, धड़कन में बसा लिया। आहा रानी छी हम, आहा रानी छी हम, राजा बना लिया, दिल में बसला आहा, धड़कन में बसा लिया। चान सन आहा का चेहरा, फूल सन नराम ठोर, चान सन आहा सन नराम ठोर गुरगाल पे करिया तिल लगे बड़ा बेजोर गोर गाल पे करिया तिल लगे बड़ा बेजोर हमर नाम के मेहंदी हाथ में सजा लिया हमर नाम के मेहंदी हाथ में सजा लिया। दिल में बसला आहा धड़कन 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 में बसा लिया। चलो एक बार सब क्यों ताली बजा दियो और आशीर्वाद रूप में सब क्यों लाइक कर दियो, हमार लाइव के सब क्यों शेयर कर दियो। बहुत बहुत धन्यवाद जेपी दाजू अपने के। अच्छा अच्छा अच्छा, हाँ। कहियो अबिता के पगली हमर नोर पोछे ले। चलू यहाँ के फरमाइश करना चाहे जीतू जितेंद्र यादव। कहियो आबिते गे पगली हमर नोर पोछले। बहुत सुंदर गीत छै अहाँके गीत, अहाँके मैथिली एसिका यूट्यूब चैनल पर छै। कहियो आबिते गे पगली हमर नोर पोछले, हमर गेलियो के जीवते छियो खबर पूछैले, हमर गेलियो के जीवते छियो खबर पूछैले, कहियो आबिते गे पगली हमर नोर पोछैले, कहियो आबिते गे पगली हमर नोर पोछैले। और चलो अपने सब देख रहल छी भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल, जते भी गीत सुनै छियै सब अहाँके भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज होयवला छै और आबैवला गीत सब सेहो छै, अपने सबके जानकारी सेहो करायब अपने सबके बीच में। और आइ जे गीत रिलीज भेलै हमर भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, बहुत सुंदर गीत छै, अपने सब गीत के जरूर देखब, वीडियो के जरूर देखब। और जे हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै हुनका से निवेदन अछि और आग्रह सेहो अछि, एगो भाई के नाता से, एगो दोस्त के नाता से, एगो संगीत प्रेमी के नाता से हमर चैनल के सब्सक्राइब करब, भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल, जाहि पर हमर गीत सब रिलीज होइ छै, ऑडियो वीडियो सेहो रिलीज होइ छै। और जे कमी कमजोरी हेतै एहि भागवत मंडल के तऽ जरूर अपने सब बतायब कि भैया भाई अहाँके कई कमी छै, एकरा पूरा करू, हम पूरा करैके प्रयास करब ओहि कमीके। चलू जे गीत रिलीज भेलै ओ गीतके किछु धुन आ किछु हम अहाँके शब्द बयान करी अपने सबके बीचमे। ससुरा से कहिया एबही, ससुरा से कहिया एबही नैहरा बागे जान, ससुरा से कहिया एबही नैहरा बागे जान, तोरा बिना जेबे कोना देव घर बागे जान, तोरा बिना जेबे कोना देव घर बागे जान, ऐ बेरी नहीं एबो नैहरा बारे जान, ऐ बेरी नहीं एबो नैहरा बारे जान, देवर संगे जेबै देव घर बारे जान, देवर संगे जेबै देव घर बारे जान। चलू अखुनका समय जे चलि रहल छै ओ ट्रेंडिंग के अनुसार एक गीत गाबैके हम प्रयास केलहुँ। ससुरा से कहिया एबी नैहरवा गे जान, तोरा बिना कोना जेबै देव घरवा गे जान। तऽ ओकर जान कहै छै एहि बेर नहि एबो नैहरवा रे जान, आ देवर संगे जेबै देव घरवा रे जान। चलू एहि वीडियो के, एहि गीत के एक बेर जरूर अपने सब सुनऽ के प्रयास करब। 5 मिनट समय देबै भागवत मंडल के लेल, 5 मिनट। हाय, नमस्ते नमस्ते। चलू, आइ गीत हमर रिलीज भेलै, अपने सबके पता है। हमर भागवत मंडल ऑफिशियल हमर यूट्यूब चैनल छियै। एहि चैनल पर गीत रिलीज भेलै। बहुत सुन्दर गीत छै, अपने सब जरूर एक बेर देखब। अगर नीक नहियो लागे तैयो एगो भाई के नाता से, दोस्त के नाता से, हाँ, संगीत प्रेमी के नाता से एक बेर 5 मिनट समय निकालब। भागवत मंडल मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल के एक बेर अपने सब देखब, अपने सबसे यह आग्रह अछि। ससुरा से कहिया एबही, ससुरा से कहिया एबही नैहरा बागे जान, ससुरा से कहिया एबही नैहरा बागे जान, तोरा बिना जेबै कोना देव घर बागे जान, तोरा बिना जेबै कोना देव घर बागे जान। चलू, ई अहाँके करिश्मा जी, जिनकर साथ सेहो हमर वीडियो आयल छै, तऽ अपने सब देखने हेबै। जलवा चढ़ाब जेबै मंदिर के गेट पर, जलवा चढ़ाब जेबै मंदिर के गेट पर, दर्शन करा देबो घेरैहा तू नेट पर, दर्शन करा देबो घेरैहा तू नेट पर। बहुत सुंदर से वीडियो, बोलबम के वीडियो छी। करिश्मा के साथ हम केलहुँ हैं काज वीडियो के, तऽ अपने सबसँ आग्रह अछि। आओर बहुत सारा वीडियो हेतै करिश्मा के साथ में, काम हमर सबके जारी छै, शूटिंग जारी छै। काल्हि सेहो शूटिंग छै करिश्मा के बहुत सुन्दर गीत के। तऽ अपने सब अहिना प्यार दुलार बरसाबैत रहब। टिकटॉक के माध्यमसँ, फेसबुक के माध्यमसँ, यूट्यूब चैनल के माध्यमसँ अपने सबके जानकारी भऽ रहल छै। भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल याद राखब और सब्सक्राइब करब, बेल आइकन बटन दबायब, घंटी सेहो दबायब, लाइक कर देब, शेयर कर देब। जरूर जरूर, सबसे आग्रह अछि। बहुत बहुत धन्यवाद, thank you. चलू, अपने सब जुड़ल छी हमर लाइव में, सब गोरा से आग्रह। भागवत जी आज सब okay, thank you, thank you, thank you, thank you, thank you. अखन यूट्यूबके लाइवमे सेहो छी हम अपन अपन यूट्यूबमे, जे हमर यूट्यूब चैनल छी भागवत मंडल ऑफिशियल। बहुत दिनके बाद हम यूट्यूबमे लाइव एलहुँ हेँ आओर फेसबुक पर सेहो लाइवमे छी। हमरा साथमे सम्पूर्ण साथी सब जुड़ल अछि। ओना इंडिया, बिहार, सऊदी, दुबई, कतार, तराई, पहाड़, हिमाल, मधेश, नेपाल के सम्पूर्ण दाजू भाई के, दीदी बहिनी, दोस्त भाई साथी सबके, सब केओ के लाइव में welcome, welcome से स्वागतम सेहो अछि भागवत मंडल के तरफ से। कृष्णा देव यादव, जय हो, thank you भाई। धर्मेंद्र मैथिल, हाय, केना छै, की हाल खबर यौ? निमन छियै? हाय, बढ़िया रहू, नीक रहू, निमन रहू, खुश रहू, आबाद रहू। ओना तऽ जीवन एक वास्तवमे एगो बड़ बड़ा संघर्ष छी। जीवन, सबके जीवन एगो संघर्ष छियै। जीवनमे किछु पाबऽके लेल, किछु करऽके लेल, किछु बनऽके लेल बहुत बड़ा संघर्षके सामना करऽ पड़ै छै। आओर चलू, ओहि संघर्षके सामना ओ सब अहाँ सबके बिना नहि भऽ सकै छै। अहाँ सब शक्ति छी, ओ शक्ति प्रदान करू भागवत मण्डलके, ताकि देखू, हम अहाँके बहुत सारा किछु सोचने छी मैथिली मिथिलाके लेल, अपन भाषाके लेल। पूरा करैके ओ चीज प्रयास करबै। हम चाहै छी हमर ई काज अधूरा नहि रहै, पूरा पूरा हुए। आओर ओ पूरा करैमे अहाँ सबके बहुत बड़का भूमिका रहतै, तबे ओ काज पूरा भऽ सकतै। तऽ चलू, हम अपन भूमिका अदा करै छी, अहाँ सब अपन भूमिका अदा करू। आदान प्रदान कहै छै, एक एक हाथ से ताली थपड़ी नहि बाजै छै, दुनू हाथके मेल करऽ पड़ै छै। दूरीसँ मेल होइ छै तबे थपड़ी बाजै छै। तऽ ओहिना अहाँसँ हमरासँ दूरी छियै। चलू, एक दोसरसँ बातचीत करैत लाइवके माध्यमसँ आओर गीतके माध्यमसँ, सङ्गीतके माध्यमसँ अपने सबके सुनाबी, बजाबी, देखाबी, इएह हमर चाहना रहै छै। यूट्यूब पर लास्ट लास्ट में यूट्यूब यूट्यूब पर ही करेगा कोनो लास्ट में यूट्यूब पर। चलू, अखन सावनके माहौल छै। सावनके माहौल बहुत बढ़िआँ छै। सब केओ आओर सबसँ इहो कहब कि सावनके सोमवारी सब केओ करब, महादेव जीके सब केओ जलढरी करब। बाबा भोलेनाथ बड़ प्रसन्न होइ छै जे सावनमे महादेवके सोमवारी करै छथि जे भोला जीके जल अर्पण करै छथि भोलेनाथ हुनका पर बड़ खुश होइ छै आओर कहै छै अंधरन देवता छी महादेव जी जल्दी खुश भऽ जाइ छै बड़ी दयालु छथिन महादेव जी देवो के देव महादेव सब देवन के सरदार कालो के काल महाकाल जय हो हुनका लेल सोमवारी सब केओ करब आओर महादेव भगवती मैया पार्वती से इएह कामना करै छी कि अपने सभके जते हमर साथी सब छी जते हमर फेसबुक साथी आ आओर दोसर बात जते हमर चैनलके सब्सक्राइब केने छी भागवत मंडल ऑफिशियलके सम्पूर्ण साथी सबके सेहो हमर फ्रेंड सबके सेहो महादेव जी जीवनमे कल्याण करो भगवती और शक्ति प्रदान करो अपने सबके तऽ अपने ताकि अपने सबके हर मनोरथ पूर्ण हुए पूरा हुए चलो अंतिम में एगो सुंदर प्यारा सा गीत सुनाबी एले सावन झुम के बादल गरज ले बिजली चमक ले बादल गरज ले बिजली चमक ले चलो प्रेम करब खुल के एले सावन झुम के एले सावन झुम के एले सावन झुम के तऽ चलू ई सावन में सब केओ झुमब नाचब गाबब मस्ती करब और भोलेनाथ के जला अर्पण जरूर करब बाय बहुत बहुत धन्यवाद thank you अपने सबके चलू सब गोटा के नमस्ते नमस्कार और अंत में विदा ले चाहब अंत में सब केओ के हिंदू के राम राम मुस्लिम के सलाम करै छी हम मिथिला पुत्र भागवत मंडल सब केओ के प्रणाम करै छी अहिना सबके हमरा लाइव लाइव में आबैत रहब हमरा से बातचीत करैत रहब हमर गावल गीत सुनैत रहब हमर खेलल वीडियो देखैत रहब प्यार दुलार बरसाबैत रहब हम भैया कोनो स्टार कलाकार नहि छी छोट कलाकार छी भागवत मंडल अहीं सबके भाई भतीजा नाती पोता साथी दोस्त छी अपना समझिके अहिना प्यार दुलार बरसाबैत रहब तऽ चलू अन्तमे विदा लै छी जय मिथिला जय मैथिल जय नेपाल जय माँ जानकी और शुभ रात्रि ओके बाय गुड नाइट।